अब बैठू ना, बैठ के प्यार मोहब्बत वाला गप चलते ठीक कोना रहते। के बैसू, कते गंदा हब। गंदा ला टेंशन के लाले छी रे, उपाय हम खोज के रखने रहे छी। बैठू। Thank you बाबू। आ देखियो, अहाँ ला ले लियो मंत्री जी। नहीं, अहाँ तो कहली हम किटकैट न नहीं अबै, कथी हम नहीं खेबै मंत्री जी। का कैला टेंशन लै छी? 10 रुपया के एते दर अहाँके घबराहट होया? अखनी हम अहाँके 10 रुपया के कीन के देलियै ने, आवे वाला समय में हम लाखों रुपया के कीन के दऽ सकै छी अहाँके। हमरा नीके न लगै छै भुजिया। हे, पहिले खैयो नहीं में बादाम देल रहे हे, ओनाहिते टोला पड़ोस में फेमस भऽ गेलै मंत्री जी। आ कतऽ है चौड़ा रूपचन माँ? एक भोर से ताकै छियै, अखन तक नहि आ भेटलै तऽ ओकरा हम चाम उधेर देबै सौसरी के। अरे ई बादाम है, ई खेला से विटामिन बढ़े है देह में। आब लू सौंसे मुँह धरू आब। अरे सौसरी, आ ई एतऽ खिया खी कऽ रहल है, आ देखाबै छी एकरा। खाओ खाओ, आब ई धरू अहाँ अपना हाथ में, अब हमरा मुँह के खुआ दू। गिरा देली अपने। छोड़ दी, जियान भऽ गेलै। बड़ा खराब बुढ़बा छ। अरे ससुरा ससुरी, आ दुनू टा आइ घर पर झाड़ी में की कर रहल छ? बड़ा बुढ़बा आँख में मोतिया बिन छाड़ देने। हाँ, देखै नहीं छौ अपना गर्लफ्रेंड के खिया रहल छियै। अरे ससुरी, आ भगवान ओकरा हाथ नहीं देने है से तू खिबै छी? अरे है। हाँ। अरे आ वो तऽ खेत में जौन सब देखै छी पूरे छै, आ तू अइले दुनू खिया खी करै छ। कम से कम आड़ि पर जे बैठल रहबिही तऽ उ जौन सब काम नहीं करतै। आँय? आ जखुनते ने खाली छोड़ि दै छियै तऽ जौन सब बैठ रहै छै। ए बुढ़बा, ई वेशभूषा नहीं देखाय ह, ई बुझाय तोरा खेत में जाय वाला। अरे ससुरी, एनी जा तू, एम्हर जा। खिसिया गेली बाबा, धरू। आ तू तऽ कलेक्टर के बेटा भऽ गेलै ने। नहीं बाबा, मजाक के लिए गा। आ तू जेबही कि नहीं ससुरी खेत? ए, ए बुढ़बा, ए, रुका ना, रुका ना, जेबही रुका कि ना नहीं? बाबा। चल निकल। आ चल लुका तू। के तू हमर साथी है बुढ़बा, उ हमरा की बेचले, हम ओकरा की बेचली, कते नीक नीक। आ तोरा दुनू के हाथ में मोतिया बिन धरल। निकल। चाची। हे बुढ़बा, गंदा बात नहीं मारना चाहिए अहाँ के। ए, मारना नहीं चाहिए ओकरा, धूप देखाना चाहिए, धूप। हमर साथी छियै रूपचंद। ए, कोन निर्लज के बेटी छ, एको रति लाज शरम नहीं होइ छ? तोरा कैल कहिया हो बुढ़बा, टाटी बजाय वाला भए गेलै, मारना फुरै छ लोक के। हमरा पोता के तू वो झड़ियाने छ झूठे के जाल में आ गेला कि नहीं? ई तोरो के कैसन पेना हम देब ने तोरी भाला में। ए, बूढ़ जे है से गांव में कोई नहीं है, एकटा हमरे बाबू ई धरती पर जन्म लेने है बूढ़। सब के एहन बानी नहि छै, एहन मति नहि होइ छै, बुझलियै ने? ओकर मति होइ तऽ कथी करबै? मन तो होइत रहे बुढ़बा के कहियो काल जे ने कल्ला पर मसाला पीस देती निमन जकाँ। हँ, के ने पिसबै तब ने बेटा नाम कमेतै। कल्ला पर मसाला पीसे। आ तोरी के, आ खैनी पुड़िया तऽ घर में चक्के पर रहि गेलै, जाकऽ लाबऽ पड़तै। हमरा लग जे बजलियै से बजलियै, बुढ़वा लग नहि बजब। बुढ़बा लग जे बजब तऽ ब्रेंडे हमरा फाड़ि देत। आ कनिया। हाँ बाबू। आ कहलियै ग कनिया, आ चक्का पर खैनी के पुड़िया छूटि गेल ग, आ कनी लाबऽ तऽ। बुढ़बा के तऽ कुछ न कुछ हटगड़ी छूटले रहे। दै छियै बाबू। हाँ, कनी जल्दी लाबऽ, बड़ अमल जोर के नहीं है। मूसा के दवाई दम दियो, चलि जेतै दुनिया से। बौआ शिवा, अरे खेत में पानि है कि नहीं है जाकर देखबी तऽ नहीं, तो घर में हरदम रहै छै मालिक साहब जखन बैठल, नीक बुझाइ छ? तोरे जकाँ हम खाली गपे फुराब अपने ने रहै छी, खेत में जाकर पहले देखा गा लो। पानी है कि नहीं है। बैठल बैठल तोरा पूरे संसार सुझाइत रहे है। अरे सुझेतै नहीं तो ओहने काम भऽ जेतै। हमरा तऽ 12 टा चीज पर सुरता रहैया, तोरे जकाँ एकेटा चीज पर रहै छी एकदम लगल। खाली सुरते रहे है, कैल तऽ होइ नहीं है। हाँ। ठीक है, जाओ ते इएह जतै करे खेत। अल्लाह तऽ अल्लाह जाइ। होतै, जाओ। कही बिन- नहीं, एहि बेर तेज कुछ नहीं कुछ हमरा टेंशन दिए दिए रहे बुढ़बा। बिना मतलब के कैले मुंह लगा लै छै बाबू से अहाँ? आरो कुछो छूटल है तऽ दऽ दितियै एक बेर से नहि। हम भगवान छियै की छूटलै बुढ़वा के, हम जानै छलियै यऽ। ए तऽ ओतबो नहि हाथ जन छै, घरमे रहै छै तऽ। कथी भेल बुढ़वा से अहाँके, कैले एना रहैया से कहू तऽ? तखन तऽ हमरा चैन से रहऽ दिअ से देखै छियै कि नहि देखै छियै जखन तेल कनिया। देखे भगवान फेर ई कंस्ती लेली कतौ। आ कोन विपद पड़ि गेलो शिवारो, एना माथा पर हाथ रखने छा? कथी कहियो, माथा दुखाए लागल। आ माथा दुखाइ छ? आ कहलियै गे कनिया। हाँ। आ कहलियै एक गिलास पानि लाबऽ, बड़ प्यास लागि गेल यऽ। ए, आ कनि लाबऽ जल्दी कनिया। एक बाल्टीन पानि आनि कऽ दऽ दियौ पियै लए। हाँ। आ बड़का टोकना में जे है, ढकना कथी कहै छै ओकरा बड़का के? हाँ। तऽ टोपिया में एक एक टोपिया चाय बना के दऽ दियौ बुढ़वा अरे के। ओना केना फुरकै जा तू, आँय? साथ में अरगासनो दऽ देबै। तोरा ए, केना केना बाबू केना बैठो बजै छै देखै छ ओ पागल भऽ गेलैया बैठो तुम दै छियै पानि ओ ते लाब लाब कनिया आत्मा जरि गेल ये प्यास से। आ काम ला रहबियो तऽ एहने हमर गप भियाउन लगतै कि और कथी करतै गे तोहर याद हरदम आबै अरे छौ बौआ, रुक जा ना, रुक जा। अरे सुन ना रे कथी भेला ते कतऽ एना दौगल जा रहल छ कतौ जाइ छी तऽ तोरा बुझनाइ जरूरी नहि है बुझला अरे सुन ना रे सुन ना एना कैला हड़बड़ाइ छ कथी भेला आ कहलियै बौआ रे कनी बाजार चल तऽ लऽ कऽ हमरा तोरा बाजार कथी कन्हा पर हम धकल जाइए कि जेबा अरे चल ना तू अरे हमरा लाठी किनबाक अछि देख बाबा हमरा बुते अखनी नहि होता बुझला अखनी हम दोसर कार्यमे लागल जा रहल छी बुझला ताहि दुआरे हम अखनी बिजी छी अरे सुन सुन चल हमरा बाजार में पहिने लाठी किना दिया आ तब तोरा जे कार्य में हेतौ से में अपन जिया ई लाठी में हमरा चले ला बड़ दिक्कत होइए बौआ यो बुढ़वा हमरा मनके फीलिंग्स नहि बुझ सकैए अखनी हम कतऽ जा रहल छलियै ई कतऽ परेशान में हमरा फिर दब अरे सोसरी आ कथी भन भनाइ छ आ कहाँ कतौ बनवा छै तोरे बारे में सोचलियै कहलियै कथी आइ छोड़ि दह है ना आ काल्हि के बाजार चलै छी आ नहीं बौआ आइए हमरा किन दे राति बिराति हमरा ठेंगा लऽ कऽ निकले ला बड़ दिक्कत होइए चल जाही पड़ती बाबा अरे पोता तू ही हमर एकटा सहारा छ चल बौआ राति बिराति बड़ दिक्कत होइए ई लाठी से चल ले चल बौआ कहाँ एलै अभी तक हमरा बड़ पीत लहरैत रहे एकरा पर बुझा है कि जो टुनकी वाला बुढ़वा ने फेर ओकरा कोनो काम लगा देने हेतै यऽ जो आइके बाद बजेबे नहि करबै यऽ एते खानामे तऽ धूपमे बैसल बैसल छोड़ि दियौ हम जाइ छी काल्हिके बाद एबे नहि करबै सबसँ बढ़िआँ बाबू खाइ है कि नहि? हँ खाइ है कथी भेलै से जते चीज है ने सब एके बेर ओकरा दऽ देबै देखै छी हम पानि ओरिया कऽ रखने छी पर कैला? तुरंत हाथ धुआ देखै ने छी कते पेड़ित रहैया तऽ पेड़े है तऽ हमरा कहाँ फरक पड़े है पेड़े है तऽ अहाँके नहि फरक पड़लै हमरा पड़ैया कि नहि 2 मिनट बतिया ने दिअ कखन तऽ होते होते कथी भन भनाइत रहै छौ खेत पथार पर तऽ तोरा एको रत्ती ध्याने नहि हँ बुढ़बा हाँ आ बाबा हमरा खाली लेने रहे ध्यान तऽ तोरा हो जम्मे खेती पथारी तू ही करै छै हम तऽ कुछ करते नहि छियै हाँ तऽ घर में हीरो खूब पेट बाबू। भर बराबर आ कतऽ चलि गेलो फिटिंग फाटिंग भऽ के धान कमाइ लए काम करै है ने ए तेना अपना जतऽ जाइ छ धान कमाइ जाइ छी माय कनि अभी से चौरी जा से घूमने ए जूता मोजा पिन के ठीक है ठीक है जो अब तू कीन देने छी तऽ नहि पेनियाओ हाँ हाँ निकाल दै छी निकाल दिए पिन के जो न रहो इहो हमर बेटा बाबा से किनको कम नहि होते जते जल्दी से नहि रे जो ने ओनाहिते बैत रहो मते जूता खोलऽ लगै छै देखै नहि सब बजै केना ओनाहिते ओ बजै जो तू जो जे आदित्य सेन तऽ अहूँ रहै छियै बीचमे ओकरा आदित्य घेरैत रहै छियै आदित्य सेन तऽ अहूँ तऽ बीचमे ओकरा रोकैत रहै छियै ओहि ने टोकि देलियै आ कनिया हाँ आ खाना आइ के बड शान के रहल ए बनेने छलियै कि मन पानि पिलह हाँ पी लिअ बौआ रे पी ली नहि नहि पिलह तऽ ले ने आओर पिला ना ले आ पी लेली बौआ रे पी लेली तऽ पी लेल ह तऽ ई ले राखि लिह बुझलह दोबारा प्यास लगतह तऽ पी लिह आ नहि कोनो जरूरी राखि दह बौआ ले हम कतऽ लेथिन जग ना। लऽ कऽ बौआयल फिरब आ बाबू खैनी लेलखिन आ खैनी तऽ काल्हि हे सठि गेलै कनिया सठि गेल अखनी हाँ सठि गेलै बौआ रुक ले दोकान पर से कीन लिह बुझलह ले आ ले बौआ आ ले ठीके छै तऽ बाबू ले ई पानिओ लऽ ले आ कहलियो बौआ जरूरी नहि पड़तै मान कोन ने चौरी चाचर जरूरी नहि जखन तक तोरा त्रास लगतह कि नहि तऽ ई पी लिह आ दौड़ बढ़ा जे करै छह कि नहि ते आ पिछड़ के गिर पड़बह तऽ ओ हड्डी जे टूटह कि नहि तऽ बूढ़ हड्डी हौ जुटबो नहि करतह आ ओना कैला बजै छै आ लौट ना बाबू पानि अच्छा ठीके कहै लाबऽ छै। तू ले, ले, कहै ले। लऽ लै छी लाबऽ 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 जाइ छी ओहो बात ठीके आ कते बढ़िआँ आबैत रहै छली अङ्गना नीक लगै छै आ ई साला सबके कोन जर्नी पड़ि गेलै एकै टोलीमे जमा सामान हमरा थमहा देलक पछाड़ी नहि करू से हम कहि देलियै सुनू ना बिजली सुनू ना हे कथी हाँ भूख ना हे भूख कथी सुनू कहै छी कथी ओहि दिना नहि अहाँ से भेटैके मन रहे हमरा लेकिन हमर बाबाके लाठी नहि रहे पहिने अहाँके बाबाके कहियो लाठी हराइया कहियो नांगोटा खींचल जाइ छै हमरा पास अहाँके लागे कथी टाइम यऽ आँय अहाँके दिलमे हमरा लागे कथी वैल्यू यऽ कुछो नहि रहि गेल यऽ बुझलियै कि ना जाउ ठीक से जाउ घुरि कऽ हमरा जिंदगीमे अहाँ नहि आउ सुनू ना। बुझा बिजली मरि गेल अहाँ लागी जाउ हे केना हम समझ लेबै एते जल्दी अरे जान तऽ भागि गेलै बुझाइ एकरा मनाबे पड़तै एहि बुढ़वा के हम ठीक कऽ कऽ रहबै आइ देखी ने आइ जाइ छी कोनो भी हालतमे जानके मनाइए कऽ रहबै आ सब अपन दुखनामा लिख लेने छी सीधे कभी पढ़ि लिअ कहियो काल बुढ़ियो के याद बड़ सतबै ए बौआ रूपचंद सुन सुन फेर जतरे पहाड़ टोक देलकै बुढ़वा कथी भेल कथी अरे बौआ कनी खैनी पुड़िया ने ने आबत आ सठि गेल बड अमल जोर कऽ देने बौआ ल आ 10 के खैनी पुड़िया लऽ लिअ आ हाँ। 10 के कुछ तू खा लिअ बाबा हो खैनी पुड़िया के नहीं लऽ कऽ जहर के पुड़िया लऽ लेब तऽ नहीं होता अरे छोटा तू हमरा मारे पर भिड़ल छ आँ भारी ले गेलियो तोरा सबके। हमरा तऽ बड़का भारी लागि गेल छ तू, तोरे चलते हमरा की की दशा भोगऽ पड़े ने से ई हमर आत्मा जान है एतऽ के आत्मा। आ कथी तोरा भोगऽ पड़लो रे? कोन तोहर बिजनेस व्यापार चले छौ? हाँ तऽ हमर बिजनेस व्यापार नहीं चले ना, भने लॉस में है। अपन पाई राखो आ अपने से लाइव ले। अरे आ रुकला कि नहीं? कथी कथी रुकता? रुकला कि नहीं तू? ए, रुकला कि नहीं? आउ, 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 आउ। ओ दादा, ओ दादा, ओ बाओ बाओ, ओ डांट पिट गेल हो, ओ डोगर लोग सब हो। आ अरे शिवा बौआ दौड़ रे, आ कनिया दौगल है, डांट टूट गेल। जेहने करनी तेहने भरनी, भने टूट गेल। हम तो कहलिए जाने नहीं चल जा तोहर। तोरा क्या दिन जता देलियो? अरे बौआ, तू जान पर नहीं खेला, सीधे रेरा चल आबे हमरा। अरे बौआ रे, बुझाइ जान टूट गेल रे। हैं, बाबा? आय, कथी भेलै? बाबा के ठेस लागि गेलै ग। अरे गिर पड़ली बुझाइ जान टूट गेल। अहाँ नहीं तऽ बाबा, नहीं तऽ बाबा। अरे बौआ रे, अरे सब एकरा चलते भेलो रूप चल मांगे चले कहलिए एनी पुरिया आइन जा नहीं आनल के हम चलली के त गिर पड़ली के बौआ। उठ ना यार। तोरा कहै छलियै। अरे बौआ रे बौआ, जे ओना नहि तू कूदल फेरन तऽ तोरा कोनो टाँग हाथ टूटि जेतऽ। आ भेलऽ कि नहि? लाठी दे ने रे। आ सम्हार दे रे बौआ रे। दो हम कहै छी कैला लाठी देबियै? नहि देलियै। जे हे से एकटा बात दिमाग में रख ले, कोनो काम काज के बात तू नहीं कर, तू सिर्फ अपना से मतलब राख, बुझ गेल ने? देख ना अब केना भेलै। ये ल जाओ एकरा, ल जाओ। खैनी पूजा लाग दे, पैसा ले, पैसा ले तेरा हाथ से। हम नहीं लाग देबै खैनी। ले ले रे बौआ। लब लब हम आनि दै छी, लब। जा ल जाइ। छोड़। अरे जा जा रे, ना जा। आ कनी टांग के सम्हार। सम्हारै छै बाबू। नहीं टूट गेली। नहीं, ठीक है। आ कनी आनिए दीदी खिन तऽ कथी होइतै? कैला आओ, भरि दिन ओकरे हम डोटा करैत रहू। आब तऽ टांग टूटि गेलै ने। हाँ तऽ टूटि गेलै, भने आब निचेन भऽ कऽ घर में रहतै। कान में झड़ पड़ैत रहै हमरा। से तऽ टूटियो गेल तऽ बढ़िए भेलै, भने कतौ रहतै। आब पड़ल हमरो है दिमाग के जैसे मतलब चाटि कऽ छोड़ि गेल। हो कोनो शुभ काम करऽ जाइ छी तऽ बीचे में कही पोता रह उ लाबि देना, पोता रह उ लाबि देना, तेना हम कते बड़का अथी रहियै। कखन तो हमरो चैन से खा नहि दैया। ले ले ठीक है, तू जो, तू अपन शुभ काम कर। हेतै बाप, गोर लगै छियै बाप। खूब खुशी रह जो। भने बुढ़बा जे टांग टूटले ने रहते एकटा कोन में पड़ल, हमरो अपन शुभ काम होइत रहते। चल लिया बाप बाहो।